हाल छै काका हो? ठीक छै। बैठ कऽ किताब पढ़ै छौ? हँ। आँ? हँ। देखाइ छौ? देखाइ छै, कम कम देखाइ छै, आँखि थोड़े कम कमजोर कम। छै। ठीक ठाक छौ ने? हँ, ठीक ठाक छी। देखाइ आर नहि छौ घरमे आदमी यार, कतऽ गेल हन सभे? उम्हर की देखै छौ? उम्हर की देखै छौ? नहि, वएह पुछला, अकेले बैठ कऽ पढ़ै छौ? हँ। ताहि दुआरे। हँ, अकेले पढ़ै बैठल ने। आओर सब कतऽ, धिया पुता आर कतऽ गेल हन? एगो चलि गेलै लफुआ, बाहर चलि गेलै। कतऽ? बम्बई गेलै हन। भगा देलहुँ मारि कऽ? हँ, भागि गेलै। पढ़ै लए कहलियै, नहि पढ़लक। ओ केहन केहन छोड़ा पढ़ै छल रहए? ओ नहि पढ़बाबै छलै। नहि? नहि। तऽ कमाइ लए भेज देलहुँ? कमाइ लए जो। आ तू अपने रामायण पढ़ै छौ? हँ। की पढ़ै छौ, कहू ने, पढ़बो तब ने हमहूँ आर सुनबै। ई विषय वस्तु छै। तऽ पढ़बो तब ने। लिखल छै, माध्य के चुनाव करते समय उनके गुण को व दोष, उनकी विशेषताओं को ध्यान दे। तऽ रामायणोमे राजनीतिक आर होइ छै? सब चीज होइ छै, बिना राजनीति के चलले ने काम। ओ। हैं। तऽ ठीक ठाक छौ ने? हँ, ठीक ठाक। ठंडा एलै, कन ठीक से रहबो तऽ काने मे तोरा जार होइ छै, देह मे जार नहि होइ छै? काने से नहि ठंडा जाइ छै देह में। ओ। हैं। काने से जार होइ छै? हँ। देह मे कपड़ा आर पहिन लेता रहे? कोई बात नहीं छै, थोड़ी देर के बाद। तऽ ज्यादा काने मे जार होइ छै? हँ, काने में। हमरा आरके देहे मे जार छै, कान मे जार कहाँ लागै? अब तू जुआन जहान छो, हम बूढ़ भऽ गेली, तऽ अंतर छै कि तोरा हमरा हड्डी में अंतर छै? तऽ कि नहि? अखन तऽ बूढ़ भऽ गेलहुँ। हँ। आँ? तऽ बूढ़ नहि हेबै। ओ। हैं। तऽ आओर कोइ देखाय आर नहि छौ? उम्हर की देखै छ? वएह देखै छियै, तू अकेले बैठ कऽ रामायण पढ़ै छौ। हँ। कनिया आर कतऽ गेल हन सभे? ओ घूमे फिरे चलि गेलै। तऽ आओर के कहाँ सब छौ? नहि छै एखन। सबके भगा देलहुँ? सब ओ चलि गेलै। आ तू अकेले घर ओगरै छौ? हँ, अकेले हम ओगरै छी। तऽ आओर सब को ठीक ठाक छौ ने? ठीक ठाक छियै। ठीक छै, तऽ जाइ छियै आब तऽ। जा ने। कोइ कोइ जो छितही नहि छै तऽ की करियै तऽ? जा। जाइ छियै। जा। बाप रे बाप, जकरा देखै लए एलियै सएह नहि छै, करी जाइ छियै। कने हसियो ने सजनी गुलाब कहे, कने हसियो ने सजनी गुलाब कहे।